चलि आयल कऽ आँय। कहली शुभ शुभ के बेटा के जे घर देखी कहला जा रहली हन, आ से बोलेरो वाला जे कऽ कऽ लेलियै, रास्ते में पंचर भऽ गेलै का आँय, आ ततऽ से पैदले आ रहली हन पैदले। डैड डैड, आपको कहे थे बोलेरो नहीं करिए, स्कॉर्पियो करिए। हाँ। स्कॉर्पियो छोड़ के आप बोलेरो कर लिए। ले लीजिए, भोगना भोगिए आप। पैसा नहीं ना देलियै? हम जानै छलियै जे पंचर भऽ जेतै बीच में, पाइ नहि देने छै, 200 रुपया बियाना मात्र देने रहियै। हाँ, तऽ कोनो बात नहीं है, कनी पैदले चलि लेबै। हाँ, लेकिन बगले में है आप। हाँ, चलू। बुझलियै? कितना दूर और है डैड? रे कम से कम जे है 5 किलोमीटर होता है दूरी, 5 किलोमीटर। हमको पाँव दुखाने लगा डैड। मौसा जी। हाँ जी। अरे आप जाते हैं ना लड़की देखने के लिए? हाँ। तो अच्छा तरीका से लड़की के देखना, एकदम ऊपर से नीचा तक देखेंगे, पूरा छानबीन करना है मौसा जी, आपके हाँ। सौंप रहे हैं। रे छानबीन की करबी, लड़की के जब फोटो में देखने रहिए, ए बाप रे बाप, लड़की अरे एकदम तो झकास रहे, एकदम झकास, गोर भुराक रहे लड़की। डैड। बहुत सुंदर। अरे फोटो में तो हम बहुत सुंदर, हम पसंद तो कर लिए तब ना जा रहे हैं अभी। हाँ, हाँ, हाँ। अब आमना सामना देखेंगे, दो लफ्ज हम भी पूछेंगे उससे कुछ कुछ। हाँ। हम भी कुछ कुछ बताएंगे उसको अपना बारे में। रे वो फोटो जे है तोहर माओ देखलकौ, तोहर बड़का भाई सेहो देखलकौ, सबको पसंद है। भौजाई देखलकौ, सबके पसंद भ गेलै। लड़की तऽ काटे वाला नहीं है का। तो इसीलिए अब सारू भाई ने खाली देखने रहे ना तू देखने रही। हाँ। क्या दुआई लो जा रहल छियौ का। अच्छा। तो इसीलिए ना मिठाई लेके जा रहे हैं। हाँ। अगर फाइनल बात हो जाएगा, बात विचार, तो सोझे मिठाई से मुंह मीठा कर देंगे। हाँ। हाँ, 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 क्या? हाँ, हाँ। चलिए, इएह चलिए। दुआई जा रहली है ना। चलिए। गेदाय गेदाय सौंसे छौड़ी के हम तकली, कतौ ने छौड़ी मिललै, आ कुटुम सब आबि रहल छै, हम की मुंह देखेबै कुटुम के सामने में? आ ई तऽ ई हमर मर्दाबा जे बुझतै तऽ हमरा बुझाइ काटि के राखि देतै, काटि के ओकरा हम की जवाब देबै? कुछ समझ नहि आबै है, कुछो नहि समझ आबै है। कहाँ गेलियै? जा जा देखी, बेटी के बियाह भेलै नहि आ विदागरी के तैयारी पहिले से करे लगलै। देखी काने लगलै गे, बेटी पराया धन है, आइ ने काल सासुर जेबे करे है, आ टिपना लोर जानै छै। चल कहलिए कि कुटुम आवे वाला है, बुझली? चौक पर आ गेल है, जल्दी जल्दी सब कुछ के तैयारी कर दै छी, चाय नाश्ता सबके। ये की भेलै कहू ने? ये शुभ शुभ के दिन में किया अहाँ कनै छी कऽ? खाली एगो बात अहाँके कहू। की? खिसियेबै तऽ नहि? अरे कैला खिसियेबै, कहू ना की बात। जकर कुटुम आबै छै ने, हाँ, ओ नहि छै, भागि गेलै। के ये के? अपने छौड़ी दैया। अरे तोरी बै, ओ छौड़ी भागि गेलै? हाँ, कतऽ कतऽ नहि खोजलियै, कतौ नहि तब मिलैया। आइ तऽ हमरा की मुँह देखेबै कुटुम के सामने से नहि जान। बाप रे बाप रे बाप रे बा, जे बात के डर छलै से बात भइए गेलै रे बा। आँय, उहे चाल चाल लक्षण खराब के चक्कर में छौड़ी के हम रिश्ता तय केलिए जे चट मंगनी पट बियाह करा दिए। आँय, आ से देखिए भागि गेलै ने, आखिर उहे कांड कऽ देलकै ने, कऽ देलकै ने उहे कांड। हम की गांव समाज के मुंह देखेबै, आ जे कुटुम आबे तकरा हम की कहबै रे बा? नाक कान हमरा कटा देलक, नाक कान कटा देलक। बाबू बाबू बाबू, की भेलै बाबू? सारवा कहि के की भेलै, की भेलै, की भेलै सार? तोरा कहलियो छलै कि छौड़ी के निगरानी करे ला। तो की भेलै बाबू? उ छौड़ी भागि गेलै। अरे तोरी के भागि गेलै? भागते ने हैं? बाप रे बाप, मैं के कहै छै देखभाल तोरा से नहीं देखै छै। हाँ, हम यहाँ देखे में रहू, हमरा काम नहीं है, माल है, जाल है, बकरी तो बकरी है। का दिन देख करते? बाप रे बाप, बाप रे बाप, नाम घिना देलक। उ कुटुम के हम की कहबै नहीं कहबै, हमरा से अब सोचे समझ नहीं आबै। बाबू, अब जवाब दैत रहियो। समझ में हमरा नहीं आवे। सोने कुटुम रास्ता में चलि आयल। सुनू। हाँ। एक बात कहै छी, एगो आइडिया है हमरा पास। हाँ, कहू ना। ई छौड़ा झूना लाल है ना? हाँ। एकरे छौड़ी बना दै छै। कुटुम सबके थोड़ी पता है कि छौड़ा है कि छौड़ी। एकरे छौड़ी बना दै छै, पेरहा उड़हा के तैयार करा दै छै, आ जखने कुटुम एतै तऽ एकरे देखा देबै। बाद में नहीं पसंद होतै तऽ की भऽ गेलै? कम से कम इज्जत प्रतिष्ठा तऽ हाँ, बचि जायत। सही बात, सही बात। गाँव समाज के तऽ ना कम से कम ना कटे से बचि जायत। हाँ, ठीक बात कहलिए, ठीक बात कहलिए, चलो। झूना लाल। हाँ बाबू। इधर तोरा जेना जेना कहबौ ना, हाँ। तेना तेना सिर्फ सिर्फ करिह। हम कऽ लेबै बाप। करबी ना? हाँ। ओ मंगला बे हो। हाँ हाँ। हाँ, आबि गेलियै हम। कहने छलै ने घर देखी आबे हाँ बुच्ची के। हाँ, हाँ। तऽ हम आबि गेलियै, कहली जल्दी जल्दी मोर मेहमान एतै तऽ ओनहर ओनहर करे में। कहलियो बौआ की हाँ। मेहमान सबके आदमी चौक पर आयल है, हाँ, तो हाँ। जो ओकरा सबके अरियाद के लेनी। हाँ, नहीं नहीं, अब जो जाओ जो कनी, जाओ। जो जो ई सब बात एकरा कहबै त जाके चौक पर कुटुम के नहि, भड़का नहि, देतै कथी कहबै? त फेर दिक्कत भऽ जेतै। अपन जे पड़ोसिया जे रहै छै तऽ आओर और जलत दुश्मन, हाँ। और अच्छा ठीक है, एकरा तैयारी कर। हाँ, चलो चलो तैयार कर, चलो। चल चल जल्दी कर। आउ कुटुम सब आउ। अहाँ के रास्ता में कोनो दिक्कत तऽ नहि भेलै ने? नहि, एक्चुअली कोनो में दिक्कत कोनो नहि, तरह के कोनो दिक्कत हाँ, नहीं हुआ। चलू चलू आबि गेलू। यहाँ अंगना छै। यही आंगन है। हाँ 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 हाँ, आबे जा जाओ, आबे जा जाओ। नमस्कार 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 नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। नीके रहू, नीके रहू। बैठल जाय। बैसू बैसू। गोर लगे छी। बैठू सारू भाई। हाँ बैठू। आहा, हा, हा। बैसू बैसू। बहुत काल्हि आबे में कोनो दिक्कत नहीं ना भेल? कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं। की हाँ। कहै छी खाली जे एकटा अहूँ बैसू। बोलेरो देखिया नहीं ये भाड़ा पर से पंचर भऽ गेलै रास्ता में। अच्छा। उहे ततऽ पैदल से चलै बुझियौ पड़ल। पैदले एलहुँ हन। ओहो। पानि लऽ कऽ ई के भेल? ई के भेल? इएह ने बचबा भेलै हमार। अच्छा, अहाँ के इहे बचबा भेल? हाँ। ई के भेलखिन? सारू भाई भेल। सारू भाई है। ओहो। फतेहपुर वाला। ओ। बुझलियै? चलू नीक है, नीक है। ये मेरा डैडी, वो मौसा जी। रखै छी ने रस। आ, मेरा नाम हुआ चुनालाल। चाय पानी लू, चाय पानी। मिठाई राखू, मिठाई राखू। सुनू ना, मिठाई राखू। सबसे पहिले गोसाई के आगे धऽ दियौ मिठाई। अच्छा ठीक छै, ठीक। शुभ शुभ के बियाह शादी भऽ जाय सामने, हम खाली चाहै छियै। हाँ, की सही सही बात। पियो ना चाय पानी पियो, पानी और पियो। उठाओ। पानी पियो। डैड उठाइए ना। हाँ बाज बाज बौआ, की बजै छलै? पियो तब तब देखै छियै। तैयार केलियै छौड़ा के? हाँ तैयार कऽ देलियै। तैयार है ने? हाँ। डैड। हाँ। ये कौन थी? ये मर्दाबा यहाँ पे बैसी थी। अरे जे लड़की से तू बियाह करबी ओकरे बाप भेलै ओ। ओ यानी कि मेरी ससुर जी। हाँ, प्रणाम कली तू। लड़की के बाबू भेलै। हाँ, अहाँ के वएह भेलियै? पूछ रहल छी। हम पड़ोसी भेली। पड़ोसी मतलब? हाँ हाँ। चचा लगबै कि भैया लगबै कि के लगबै? हमरा कहली भैया नाश्ता उस्ता लबियै? आय आ, नाश्ता सबके कोई नाश्ता पानी के कोन जरूरत है? हाँ। आय चलते चलते तऽ पेट भरिए गेलै। बुझियौ बुझियौ, सही बात कहै है। कहलियै कि समोसा की? लिट्टी से रास्ता में खेने रहिए। कम समय में ज्यादा से ज्यादा बात विचार भ जाए। ओहो, लड़की के देखा दू ने। या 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 या। बस बस बस, और की चाही? लगाबे दे। हाँ। लड़की के देखबै तखने हम बात फाइनल करबै। लड़की की तऽ सब बुझियौ एकदम सही बात। हीरा है, हीरा। जेहने अहाँ के बेटा तेहने तेहने हमर हमर भैया के बेटा। सरकार फोटो में सब किछु हम देख लेने छै लड़की के। हाँ, हाँ। लड़की तऽ गोर भूरा है का एकदम। एकदम बुझियौ कि टू कॉपी हीरोइन नाहित लगै है। सीताराम के जोड़ी तेहने। अहें ने देखने छलियै? हम दुनू आदमी ने देखने छियै। तऽ वएह देख लेलहुँ हन ने दोबारा में, अखनी चट्टे बात फाइनल कऽ देबै। आ दे, प्रणाम कर सबके एक दिस से। सबके गोर लाग। खुश रहू खुश रहू। अरे बा सारू भाई, एक बात पर सस्पिशन हमरा बुझा रहल हन। की? एक बेर दोबारा जे देखे जाइए आयल रहियै। हाँ। ओहिमे लड़की लमछर रहै का, गोर भूरा के रहै। हाँ। ओ सुंदर रहै का, लेकिन लड़किया भूतिया देख रहल छियै। बदला बदली तऽ नहि ने केलक हँ? जे उएह बात पर डांट बुझा रहल हन, उएह देख रहल छियै। अच्छा, देख चलू रहल ने। छियै का। डैड। हाँ बेटा। देखू, जे यही पूछै लड़की के है अहाँ क्या? से पूछू। हाँ बैसा बैसा। देखियौ। यही लड़की है। हाँ, इहे लड़की भेल। दर दुनिया में हाय। एगो बेटी। हेलो। समझी। हाँ। हेलो हेलो। अखनी तो की बतिया रहल हन? बात फाइनल कर देना पहले समय। हाँ समझ। फोटो जे यहाँ देखे ने रहिए पिछला बेर देखे ले आयल रही ता। हाँ। लेकिन लड़की तो ओहिमे गोर भूरा के रहे। अरे आ पाँच हाथ लंबा रहे। फोटो में ओनाहिते लंबा के भूट कऽ दे आ भूट के लंबा कऽ दे है। साफ कऽ दे है। आ साफ कऽ दे, गोर कऽ दे है। अहाँ कहे के मतलब कि लड़की वएह है? हाँ, जे है सही है। हाँ। बुझियौ बुझियौ, पाँच हाथ लंबा लड़की देखने रहिए हम। सीधे दू हाथ हो आ वो सुंदर रही, भूत केना भऽ गेलै? आयो फोटो में आ रियल में नहीं अहाँके पता चले है। रील में आ रियल के नहीं समझ में आ आबै है। कते सुंदर है देखियौ तऽ, लाखों में एक छै, लाखों में एक। करोड़ों में एक है। सारू भाई। बुझाए फोटो वाला गड़बड़ी कऽ देने होतै। हाँ, ओहो भऽ सकलै हँ हाँ। नाम गारो पूछू, जे पूछेगा से जे पूछियो। पूछवा के या हाँ। पूछू। बुच्ची, की नाम भेल अपने के? उदय कुमार। आय? फूल दाई कुमारी भेलै। फूलदाय कुमारी। आ बाबूजी के की नाम भेल? मंगला। मंगला। हाँ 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 हाँ। ये ना किया बाजे है? गला बज गेलै। हाँ, गला बजे है। देखियो बेटी टाटी है कन विदा होते, शादी बियाह होते तऽ भिनसर से कानै है। कानै छै। ते दुआरे गला बजि गेलै। हाँ हाँ, से ते बात। दुआरे गला बजि नहीं गेलै। मर्दा बाजे का आवाज भारी बुझे। मोट है, गला बजि गेलै या। हाँ, से बात। गरम पानि पीते अपने सही भऽ हाँ हाँ, गला जे है अहाँके मोटा भऽ गेलै। दाई कौन क्लास में पढ़ती हो? मैट्रिक में। आ मैट्रिक के नहीं। मैट्रिक के। चलिए बुझियो। खाना पीना बना लेती हो? हाँ। टनगर बोलो, टनगर, पतला आवाज ए में। बउआ। सब चीज बना लेती। ए जीवन भर के ई बात है का, ठोक बजा कर देखा सुनी कऽ ले। हाँ। बाद में हमरा ऑब्जेक्शन नहीं चढ़ाई है। हाँ, की सर ना, बा? हाँ, आ हमरो ने कहिया मौसा तू तो देखलू आ केहन कर देलू। मौसा तू यहाँ सब चला बुला के देखा। त तू अपने पहले पहले कहै देखा छौ। पुरना आदमी तू सब छ। डर भऽ रहल है जे कहीं पकड़ा नहि जाय चोरी अपन सबके। हमरा तऽ इएह भऽ रहल यऽ। तखनी से देखै छियै खोद बीद खोद बीद कऽ रहल है। हाँ। समय होइयो, ठाढ़ लड़की होइयो। पसंद भऽ गेल, फाइनल रखिए रिश्ता। देखियौ, अरे हमरा सबके तऽ बुझियौ पसंदे छै। हाँ। लेकिन लड़का लड़की के कनि बतिया दियौ साइड में जाकर। अच्छा ठीक है, सेहो बात तऽ या कोइ या चलि या जाउ। या डैड डैड फैशन चलि गेल है, फैशन चलि गेल है। जखने लड़का लड़की डन करतै बात डन भऽ जेतै। जा कोना में फँसि जाके कनि गेली। देखियौ बढ़िआँ से। अब साइड में बतिए की कहाँ पूछते की करते नहीं करते। हमरा तऽ किधर किधर जाऊं मैं? हाँ हाँ यानी यानी नहीं ओनी नहीं है यानी ठीक से देखबै सुनला, ठीक से देखबै। आइए जी, आइए आइए। हाँ। ये सब अपने घर हैं क्या? हाँ। चलिए। मेरा नाम हुआ चुनालाल। चलिए चलिए। कहे कि कोई लौरो तगड़ो पटे है? नहीं, पहले बच्चा में करे छलिए, अब नहीं कोई। आ तो कहे कतौ आरो खाता में कोई छोड़ा बजा रहा है आपको? नहीं, पहले जाइ छलिए पढ़ै ला तब होइ छलिए, अब नहीं होइ छै। मतलब बाजार दिया है नहीं? देखिए मतलब गिजाया हुआ है आप। नहीं, वो हंसी मजाक से कर ले छलिए थोड़ा थोड़ा। हंसी मजाक से। चलिए चलिए कोई बात नहीं। कहे हम पसंद हैं? हाँ। ए, हम पसंद है ना हाँ, आपको? पसंद। तो हमारा साथे रहिएगा ना खुश? हाँ, खुश। हाँ। हाँ। आप हमको भी बहुत पसंद है, बहुत पसंद है, ये बात है। एगो चुमा दीजिएगा। आए, दीजिएगा। तो हमरो दीजिएगा नहीं? ए एकदम दे। नहीं नहीं नहीं। देखिए देखिए सुनिए ना। नहीं अभी हम नहीं। वाह एगो चुमा दे दीजिए। नहीं अभी नहीं। आ सुनिए ना। नहीं, नहीं। ए, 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 सुनिए। पेट सुनिए। जबरदस्ती नहीं। अरे सुनिए ना। नहीं, नहीं। ए, ए, नहीं। एगो चुमा। नहीं, नहीं, अरे नहीं। नहीं कहेंगे नहीं। किसी। अरे तोरी बहनी रो भाई बाबू हो। अरे क्या हुआ? क्या हुआ? भाई तो बेलमुंडी है हो। जा। अरे थोड़ी में धोखा सारू धोखा हो गया। देखिए देखिए पकड़ा गेलै। होगा। हमरा तऽ की जे नहि बात के डर छलै से भऽ गेलै। तोरी बहनी छोड़ा है कि छौड़ी है हो? अरे ये तो छौड़ा है। आय छोड़ा है। पूछिए। हम कह रहे थे चुन्ना लाल धोखा होगा। मारो भाई ए छोड़ा साथे हमर बियाह हेतै। ए छोड़ा साथे ये समझी जो है धोखेबाजी किया है मेरे साथ, ये समझी क्या? ये जुल्म हो हाँ, गया। जी, हाँ, ये क्या कर दिया यार, ये क्या कर दिए? हम पहले ही कहे थे कि फोटो में देखे थे क्या? हो गया हो क्या? गया क्या? आय? ये कहाँ से आप डमी बना के ले आए? तू बात तू क्या छा छोड़ा छा कि छौड़ी छा? चाय बात मुर्गा छोड़ दियौ। बात छोड़ दियौ ना। छोड़ा छा कि छौड़ी छा? बात अरे छोड़ दियौ ना। बात किया मारे ए, छोड़ दियो, क्या छोड़ छा? दियो चुन्ना लाल, छोड़ दियो। क्या छा छोड़ बात? दियो, छोड़ दियो, बात हुई है। पूछ पूछ। नहीं, नहीं, नहीं। हाँ, ठीक है। पूछ। क्या छा रहा तू बात? बात छोड़ा छा कि छौड़ी छा? चोरी छिए। छौड़ी छा। हाँ चाय मुर्गा है। वो जो अखनो कहता है। नहीं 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 नहीं। अरे देखो समझ, दरअसल बात ई है हाँ कि जे लड़की से अहाँ के बेटा के विवाह लागल छलै यानी हमर बेटी से, हाँ से हमर बेटी भागि गेलै दोसर छौड़ा के लग। बुझिए बुझिए। ताहि दुआरे मजबूरी में एकरा जे है लड़का के लड़की बना के कहली कि देखा दै छी ताकि इज्जत प्रतिष्ठा हमर बचि जायत आ ना कटे से बचि जायत। की भेलै बाबू, की भेलै? अरे बउआ ई तऽ बहुत जे है घोर अनर्थ भऽ गेलै। की? आय जे लड़की से तोरा बियाह होइतौ, हाँ। आ जकर फोटो हम देखने रहियै तोरा माय के, हाँ। से लड़की उड़हरि गेलै। अरे तोरी बहिनी। हाँ। उ लड़किया उड़हरि गेलै? हाँ। अरे भाई समझी से हाँ। तो उ लड़की उड़हरि गया तो हमको ये फोन पर कह देते ना। अब यहाँ से पहुँच गेल छलियै तऽ केना कहितियै, आइ के आइए भागि गेलै। एहे लेल पंचर हो गेल गाड़ी। आय बुझियौ त्या दुआरे हमरा जे है खटका लगते चलि आयल क। आय तऽ जरूरी कोन छलै जे यहाँ अपना जे बेटा के बना देलियै अथी? की करू इज्जत प्रतिष्ठा बचाबे के लेल हाय, बेटी के ई बाप कोन के ना। इज्जत प्रतिष्ठा बचबै के लेल? हाय, ये नाम में जे हम पसंद कऽ लैतियै, ई हमरा पसंद कऽ लैतै। आ ना जे रिश्ता देखे फाइनल भऽ जैतै। आदमी के जो आँख में धूला मच बियाह भेला के बाद बच्चा एकरा कहि दऽ के होइतै। आय कहि दऽ बुझे होइतै। तऽ धोखे ना हो जाता। अच्छा ठीक है सौम्य, गलती भऽ गेलै, हमरा सबसे गलती भऽ गेलै। हम सब कहलियै की बात छुपि जेतै, तोरी लेकिन भाई बात देखो बाद में सुनी देखार में भइए भाई गेलै। फ्रॉडगिरी भऽ रहल देखार है। होगा नहीं। कहावत आपने सुना होगा कि सच्चाई छुप नहीं सकती है बनावट के असूलों से, हाँ। कि खुशबू आ नहीं सकती है कागज के फूलों से। हैं? जो सच्चाई रहेगा वही बात न रहेगा। बुझे बाबू चला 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 चला। बेटा चलो। को बेटी बना के देखा चलो रहा बाबू, था। चलो। ए, मिठाई क्या क्या मिठाई लाओ। मिठाई वापस मिठाई हाँ, मिठाई लो ला लो ला मिठाई। हैं? बुझता धोले जब लड़की है ना हमरा बुझू। देखा सुनी भेल फाइनले ना बियाह भेल तऽ मिठाई दऽ के कोन फायदा एकरा? हाँ, मिठाई लबा। देखो मिठाई तऽ रहै दियौ, कम से कम मिठाई हम सब ए, बात बात किया है आप? यो चाहिए फ्री पानी का के आता है खर्चा तो मिठाई। निकल जेतै ने यौ। नहीं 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 सरकार हमरा हमरा मिठाई लाओ। बात करता है का बात करता अच्छा ठीक है। बताइए चला हमको गाड़ी पंचर हुआ था। चलो मौसा, चलो। झटका लगा कि मैं इसको जब ये देखा तक नहीं चकरा गया, लड़की छोटी कैसे हो गई हैं? चला चल ना, चला ना। चल चलिए चला। इज्जत बचाने के लिए नाटक किया। चाप नहि छलै ने आँय? ठीक से चाप नहि लगेने छलै माथा में। ई चीज करऽ लगले, चुम्मा लिअ लगले से खिचा गेलै। बाप रे बाप, कते वो हम कहलिए बात के छुपा के रखी, छुपा के आखिर जान गेलै ने कर कुटुम जान गेलै ना कल तू कटा देल। तब की जो कपड़ा करियै? चेंज कर दे, जो। चिमटा लगा के रहते तऽ नहि होइतै, नहि होइतै। आब छौ नौकरा मरला से की होते? गलती तऽ हमरे तोरे हो जे बाल बच्चा पर ध्यान नहीं देलही, सही तरह से निगरानी नहीं देलही। आइ तू निगरानी हम देने रहतियै तऽ नहीं ने भक्ति के दोसर छोरा मर्दवा के लके आइ। बाप रे, चल चल। आइ काल्हि तऽ देखो सुनी में भाई फ्रॉडगिरी चले लगले। आइ चललै लड़की नहि। के जगह पर भाई लड़का के ठड़ा कऽ देलकै। देख लियौ ना जमाना, देख लियौ। अरे बहिनी त्या दुआरे कहै छी श्रोता बंधु अपने सबके हाँ कि जखने घर देखी करै छी, देखा हाँ। सुनी करै छी तऽ ठोकि बजा के विवाह शादी करू, नहीं तऽ अहूँ जे कहियो ने कहियो ठका जायत। हाँ से बुझ लियौ। देखलियै हमरा सबके आँय? ओ तऽ शुक्र मनाउ कि एंड टाइम पर हमरा सबके पता चलि गेल कोनो तरीका से। आँय अगर नहीं पता चलतै तऽ बाप रे मर्दाबे से बियाह कऽ के लऽ जैतियै आ भाई बच्चा कहि दऽ दैतै, उएह बात के उहे चिन्ता अपराध छै। हो जेतै रहै। आँय, चला बाबू चला। चल।